कोन बेटा खौकी हमर घर में कटिया फेकलकै ओकर बेटा सके खइबै गे बरन झटिया याब फेकतै त बरनी से झटाबै गे बरन झटिया। बेट खौकी बेटी औरी के बेटा औरी के अपन घर में नहीं है से खाली फेंके हमरे घर में कटिया के जाने गेलिए गाय सुने के मन है यहन यहन बिखन बिखन गाय पड़बै कान में से खून नहीं बहुत हमर ना फूला देबी नहीं बरन झट्टा झट्टी के बेटा बेटी औरी कहीं की धोछिया ही सब दोसर के घर नहीं देखल है खाली हमरे घर में आइ देखै छी पहिले ओते डिरियाइ छी तऽ छोड़ि देबै आइ जमाइ के फेकल के काल्हि है अहाँ आइ भोरे से गारि पढ़ने छी ककरो सुतऽ नहि दै छियै चिचियाइ छियै एक घंटा से पढ़बै नहि तऽ कथी तोहर बाप फेकने हौ से तोरा जमाइ। लऽ गई हौ हमर बाप केला फेकते छै लेकिन एना तऽ चिचियाइ छी राति के नींद हराम होय सबके सुतऽ नहि। हाँ रात में कटिया फेकल के हम रात में गाड़ पड़बै सबके गरियाबै भाई सोगा सोगी सब जे अपना घर में नहीं फेंके है हमरे घर में है के फेंके है उठा के सबके गारि पढ़ने छी सुतऽ नहि दै पढ़बै पढ़बै काहे नहीं पढ़बै आय तोरा घर में फेंकने हो माँ, ये हमरा घर में नहीं है दंग दंग महकै छलै आय ककरा पिलुआ फेर गेलै ककरा हम घर में जाके कुछो मांग लेली भीख मांगा दीदी कते अहाँ चिचियाइ छी तू कतऽ से चलि एला एक घंटा से सुते के कोशिश करै छी अहाँ सुते नहि दै छियै एते हल्ला करै छी पढ़बै नहि तऽ पढ़बै किटान किटान बिखान बिखान करबै भाई सोगी भाई सरादी ये सब भौजी। भाई के सराद करिया गे भाई मुआरी सब दीदी चुप ने काल्हि गाड़ी पर हमरा सुते दे ना कैला जाओ आइ रखवारी करबै जे बेटा बेटी अइ तऽ बेट खौकी के बेटा बेटी औरी सीधा टांग धके नहीं चिरलियै तऽ फूला देवी नाम एकरा पेट में अनरस भेलै कटबी भेलै हमरा घर में जे कटिया फेकलकै तऽ टांगरी धके चीर देबै बेट के खौकी हो सबके मुंह वाली मुंह चिरैया राति में सुता नहीं दैया पूरा यहाँ गरिया या तखनी से मन मारे छी मन नहीं हमर आइ गेलै चंडल नहीं आ भाल नहीं हेतै काका ये बहुत जे हमरा फेकने है सुता दियौ ने नींद तऽ जाउ ने तऽ सुता ला हम रोकने छी अहाँ ए, सबके कोन ढंग के मनुख छी अहाँ यै कोन ढंग के छियै अहाँ के कहला चुल चुल्ली होय है गार पड़े छी ओ भाई सोगा के गई दैया, जे हमर घर में कटिया फेकलकै है। ओकरा हाथ में आ कोरी यै, फूटी फूट या जाय चुप ने तऽ साँझ के मुंह में ऑपरेशन करबऽ पड़त से कहि दै छी कैला से बाप रे बा एते कतो लोग मुंह फाड़लकै या काल्हि खुमा कटिया फेकलकै तऽ या तक यहाँ गरियेबै तऽ हमरा पता नहीं चललै ना आय कोन बेट अखन खाउ के पता बेटा लागल फेकला पता लागल पता नहीं लागल वह तरखर में छियै भई कटी के बेटी कहीं के ओतबो नहि बुझै पता लगले है ने आ आमिल पीरे है तू काल्हे से हे हम बड़ी खान से कोई तो जो ना सुत जो ना मर जो ना जो ना अहीं ने नहि दै। चिचियाइबै तऽ के सुत सकतै कहू तऽ कटिया फेकलकै देखियौ पानी नहि पड़े है ताहि लए फेकल तब ओहि लए अहाँ गरियबै ओकरा नहीं हम कहै छी कथी हमरा कारण से पानी नहीं पड़ल है हमरा घर में है कि कजे कटिया हाँ, चल गा, फेंकतै, तऽ पानी पड़ जतै कोन जमाना में है कि जाने गेले भाई मारी के बेटा बेटी भगवान करे एकर मुंह बेसी फायर भऽ जाय एकरा साँइ के एकरा दू गो टाका हे? लटुआ अहाँ के लगे है सुतने दै छै दिमाग हमरा भारी बुझाइया मौगिया हवा कहीं का मौगिया के तऽ भैया का खा लेब हाँ हाँ खा लो ना जाउ ने कहली तऽ चिन्हबै जे तकरा तऽ ओदारि देब एके बाजी उतार देबै कि बीचे बीचे फाड़ देबै आय हो। फासुल से तू सब एहन कथी करै छ की कहियौ भाय हमरा तऽ सुतऽ नहि दैया सुतल छलियै चेहा चेहा कऽ उठै छी गरियाबै ही तऽ गरियबै तऽ ओकरा शांत कऽ के घर में लऽ जा ने तऽ कथी के गुरमेंटी एहन कर रे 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 चक्कर पेड़ा रे हमरा तऽ तोरे पर डांट लगे है कि तूहे कटिया फेकने छ रे हमर घर में हे। आय हम अहाँके लिए समझावला तऽ आब हमरे उल्टा ले नाम लगा देबै से हेतै गप है सुनू ना कैला बेकार में मुंह खाली करै छी जब अखनी घरे जा राति के देखो कत- मन पेड़ा गेल कथी कहला हमहूँ दुख बुझै छी। बिख्या मोह कह गया माय गया माय की कहिया जाइयो भर दिन काइले से नाक में रुइया लगा के बैसल सुनू छियै। ना, सुनू खाना नहीं खियाए कुछ नहीं खाना ई के छाउर निकालू आई मुंह पर धऽ आ काल्हि खुमा सुखा जेतै तऽ कोदारी लऽ कऽ फेर हाँ जा कथी करिए गाइले संतोष कर। पड़बै हाँ। मने मने शराबबै रे जे कटिया फेकने हे, छै जाउ ने, सुतऽ तऽ गाड़ी दियौ कम से पड़तौ कम। तोरा हाथ में भूख लागल काल में खाना नहीं भेटतौ प्यास लागल काल में पानी नहीं भेटतौ आँय ओ पिफिनियल हो वएह तऽ कथी करे लगले छौ यार उहे तऽ देखला पठेने छलियै गारि पढ़ी केना करी। एकरा कहली देले तऽ नहि गेलै। कथी भेल कथी भेल? एनी एनी। ए कथी भेल रे? हैं? की कहै छै से मत पूछ। ए गारि पढ़ै छलै ने? ए लडुआ है ने। हाँ। लडुआ का कतनो समझाबै छलै तैयो उ गारि पढ़ते छलै। ए, लडुआ समझाबै छलै। हाँ। बात तऽ बनि गेलै। काका हो हैं? आइ प्लान बनाबो दोसर घर फोड़े के, बुझला? अरे दोसर नहीं, लड्डुए घर में देबै। हाँ, लडुआ तऽ ओ फूलो से बेसी गारि पड़ी। ओकरे एकटा बात कहि दै छी हम, आइ एकरा से झड़ा नहीं फिरबाब, ओकरा से फिरबाब ना। है हमने फिर या यह फिर नहीं नहीं, अरे ई हो गई है ने, बाप रे बाप, अरे सौरल गाय जका गनाइत रही छै। तब ने और बेसी गारि पड़ता है। उ तऽ बात है। मत एगो बात कह त, कथी? ओते गारि पढ़ल के कहाँ पानि पड़लै? अरे तै दुआरे ते लडुआ घर देबै ने। हाँ। उ चोटा बारह तऽ गारि अपने पड़तै। देते एते गाय बस शुरू भइते ने। फिर तऽ देरी कैले है। नहीं तोरे फिरे पड़तो। हाँ। तू ही फिर। कहै छ महके फेर होता। अब बौआ रे, जते बेसी हारल में महकते ना तते बेसी एगो गारि बात पड़तै। मालूम छ? हाँ कह ना। हम फिरे छी ने घरा टॉयलेटो में, हमर बाप सुनते मात्र घर से भागि गेल। बम! अरे पड़ल है गधो के बाप का बोले छी बारह बार छोड़। हाँ। आ जल्दी ऊपर हक जल्दी। हाँ। अतबो हक भी तो भज हक हाँ, ना। सही हक पड़ता है। हाँ वही पर ले। अहिया। तो क्या कहल होता? ले रे एकर बर्दाश्त नहीं करब। पेट में कथू रहते तब ना निकलता है, आ जब पेट में नहीं रहते केना निकलते? बौआ रे, लगा तोड़ लगा तोड़ लगा हे सुगा नहीं लगा। नहीं भलो रे। भाग ले ले हक देलिए खा ले। मारबो जूता लगन चिन्हे छी कि नहीं? बौआ रे। हाँ। ले उठा। है हम उठाबो। पागल तरह बात नहीं कर की कह दिलियो। मारे मख। उठवा उठवा। उठावो ना दम लगा जल्दी कर जल्दी कर उठा। अरे दादा रे दादा। रे वो नहीं, देह पर नहीं ले, ले, गिरती है। ले, ले। चल पर ना, जल्दी, लडुआ हटे सूत है, चल ना। चला ना। सात चुआ। हाँ, चले नहीं आने दे, चल। हम एने रहबो पथारिया। बाप रे, कते के भाई है। चल रहे, चल कनी जल्दी जल्दी। काका हमरा इहे बात सब नहीं निमन लगी, कोन कोन काम कराबैत रहे छै हमरा से? हम मारबो ने बेवकूफ कहीं के। अरे सबके भलाई के लागी करै छै ने। पानी नहीं भर रहल छै त। देख, पहिले देख ना। बार ने रौ, कोन तही। या बना नहीं पे या बा। कोन काल काल सब संगे चलि छी हम। हो, पिंगल काका। हैं? एना करै छी, पहिले बोले फोड़ दै छी सार के। कथी कहली? बोल फोड़ दै छी। बोल फोड़ दै छै सार, काल्हि भरे तू तिल भी। चुप, तू बचा। हम नहीं देखै लऽ जो। या ना, ओने राख ने रौ, मन खराब कर देतौ। फेंक दियो। रुक, रुक, रुक। हे, जोर से पावर लगाइए, जो ओकर अंगने में जाए, बुझली ने? उठा के फेंक, उठा के फेंक। फेंका। 1 2 3। भाग रहो। कथी भेलैया? कथी छलैया गोर कइने सौंसे जे है से गदैया गदैया ग सौंसे में है है कब गदैया गदैया गे कोन बेट खौ के का बेटी हमरा घर में एना खेले आ गए गे क्या कर बेटा सा छलुआ मर गेल गे बेट कुटी के बेटी साहब गे my गे my गे दम ने झेल जाय है गे गे कई दिन से जन रस पेट ने पकड़ने छलुआ गे गे कथी खा के सांप छुछुनर खा के ओइ के फेंक ले आ गे गे ओकरा पेट ने कछमी बीमारी पकड़ता गे बेट कुटी भई सोगी के बेटा बेटी साहब गे ककरा छलुआ गरतिया रे चलि गेल गे गदैया गदैया गे लहाब केलकौ गे गे केना के बिचला निपल पोतल जंगना में होय के फेंक ले गे गे ये तोरा साँइ के करैर के खालू, तोरा भाई के करैर के खालू, तोरा बाबा के सारा पझारा फिरू कही त केना के जमाई जमाई हम लोग सब हम लोग सब दौड़े जा जा। काम भगलो सफल हो काका। सुन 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 तोरा सारा पर बेटा के तोरा गाइड पड़े। भैया कथी भैया मोरी। काका हो, आप देखियो 4 दिन तक ला गाइड पड़ते, आ देखियो ओकरा गारा बाजि जेते गारा। हाँ। अरे तो पलाने हुए हाथ चले ने। थाली के निकाल के थाली बना के खा। ले, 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 देखी, देखी। तोरा मुंह के मोछ के पकड़ के ओइमे छोट क दू। हमरा तो मोछो देते। मोछ बुरबे क्या है? तोरे मोछ पकड़ के हम तो। तोरा दाढ़ी पर छछारी कर। दाढ़ियो बुरबे से। तो छीन लेलकै केना? दैया बाजे पहिले, पहिले नाम खुलि जा। हाँ, नहीं, ओकरा नहीं कॉलेज पर जा कऽ नहि एतै। या बे तोरा पुरखा के करने फूल फुटने जा कऽ होइक दियौ। नाक ने देल जाइया हमरा। गे तोरा बेटा के करे जी गोट काका, तोरा भाई के का खालू कौन करे जी सब भैया कटी भैया मोरी सब सब गोरा हमरा घर ने बोला के फेकलक। ओकरा करे जी तोर काय खाय के, ओकरा बेटा से के करे जी काय के, ओकरा ने छोरा के हमरा करे दिया जाइयो। नरक पाप सब करैया, अपना घर में फेकैया, हमरा घर में डालै कथी भेलै कथी? तेरा के होइक देलकै, अगर दैया के दैया के पूरा कत्ता? कटिया ने होइक हमरा घर में फेक देलकै या। ओकरा बाबा के सारा पजा का झाड़ा फिर दू। कहू त केना ओकरा भेलै या फेकल? देखो ना हमरा घर में ये, एकटा बात कहू, काल्हि जे हम गरियाबै छलियै तऽ हमरा गरियाबै छली, कैला गरियाबै छी? कटिया फेंके वाला आयल, फेंके चलि गेलै, कोन फायदा? आइ अहाँके हमर दर्द के एहसास भेल? हे, चुप रह, बर्बाद छी अहाँ से कहि दै छी हम। हमरो घर पड़ते पड़ते गारा लागि गेलै। गारा के बात नहीं है, यहाँ बात नहीं बुझै छियै। यहाँ के बसिया घावरा है, हमरा तऽ ताजा ताजी घाव है। गे माय गे माय, हम कहै छी के हमरा सब पाछू लागि गेलै? कोन भाई कट्टी के बेटा या बेटी तो चुप लागि ना, गेलै? हमरा लागे गरियो ना, देखी ना हमरा आइयो केना लडुआ, करै छै। काल्हि खुना फुलो दीदी के बड़ लक्षण मारे, अहाँ अकेला चिचियाइ छी। गे जे कते चिकन फटी जका बजै छै, देख ना हुआ ताजा ताजी गुम है, दैया गे दैया। आइ हो। दैया, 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 चल। एक घंटा से हम सोचे छी कभी चुप होता, कभी चुप होता, हम सुतब आ गाय पढ़ने के पढ़ने। हाँ, गए, हमरा घर में उरी बिरी लागल है, होय होय का पूरा घर घिने गेल है। या, अच्छा, सुत बे। आइ ई सब कथी जान गेल? जकरा बीतल रहे तकरा पता रहे, बुझलियै? नहीं, हम नहीं छोड़बै, हम ओकरा पता लगा कऽ छोड़बै। ई गंध के हम सबटा जमा करै छै मटकोरी ने, आ पुलिस केस करबै, कहबै हजूर एकरा सूंघियाओ, एहने गंध वाला के टॉयलेट जे करैए तकरा पकड़ के लाओ, आ तब बेटा से के करै छी हम घर में खेल। ना पुलिस केस करेली तऽ फेर हमर नाम नहि गै दैया। मुंह के लागी पुलिस टेस्ट केना करै कहल छै, केहन गेलै? जमाना आइले हो भगवान। आ पुलिस के गुस्सा घटतै। गे तू तोहर भाई सबके पूछी, तोहर भाई सब तऽ ई कांड नहि केने होनो, पुलिस केस बतौतौ। ये मुंह थक कुछ देबे अहाँ के। हम हां भौजी छी तऽ कथी हमर भैया के करते या? बढ़िया बात कहै छी तऽ कथी सुत ने दे दुनू दू राति से। ए माय के चाचा एहन सरल हो गेलै गे।